कनी मनी जान के लेला धामी सब हमरे से पंगा लेवे चल आवता। सुखा दै छै कनिया। हाँ माँ जी। आ कहलियै की? हाँ। जे ई चाउर जाता में पीसा पड़तै, बुझल? जाता मान जे का? एना पीसे वाला नहीं होई है, चाउर पीसबे तब पूरी बनेबे, खेबे ना? पूरी अपन रे? नहीं नहीं, पूरी दाल पूरी एना के जे पाठे है। ए ऐसे ऐसे अम्मा जी बनाई तब हम खाई। आ एकटा बात तोरा से पूछिया? हाँ पूछिस। तू जे हमरा ओहि दिना सिखेल हँ जादू तू अपन वाला, हाँ, तऽ ओहि दिना तऽ तू तू ई सिखेल जे की कहै छै कुछो बना सकै छियै, लेकिन बड़का लोकके बच्चा बनबै छै से कहाँ सिखेल? सेहो सिखा दे ना। अम्मा जी ई गुण न हम केकरो न सिखा सकता नहीं। हाँ, कैला? काहे कि तंत्र के न नियम के खिलाफ बा। हमार गुरुजी रहल, हाँ। उ कहला ई विद्या न केहू के न सिखावे। अच्छा से बात। अम्मा जी ई हाँ। तंत्र हम सिखाए न रुआ के, हाँ। तो हमसे छीन ले जाए। अच्छा अच्छा, तब छोड़ दे छोड़ दे, हमरा नहीं छै सीखे के, बुझल? हाँ। आ एकटा बात कहिया? बोली ना अम्मा जी। बोलू हमरे तू बना दो ना बच्चा, बच्चा तऽ नहीं, 18 साल के छौरी, तब हम देखे छी केहन लगै छियै। अम्मा जी छौरी? हाँ लड़की, लड़की 18 साल के लड़की। अब बन के का करो? तू बनाबो ना कनी, हम देखे ले चाहै छियै हम केहन लगै छियै। ठीक बा अम्मा जी, हम बनावे खातिर बना देब, लेकिन बाद में कुछ होए ओइसे हमरा न लेना आ देना। कुछो नहीं, तू चिंता कर कर, खाली देखै छियै हमरा कोई चिन्है छै कि ना। ठीक बा। मम्मी जी केहन लगै छियै? बड़ा नीक लगै छै मम्मी जी अहाँ। मम्मी जी ने कह से कहि देलियै, बुझला कि नहि? तो कथी कहू? कते साल के बनेला से था छौ ने, 18 साल के। केहन लगै छियै? अब मम्मी जी अहाँ बड़ मस्त हम लगै देख छै। कऽ अबै छी। बाप रे बाप मम्मी जी बड़ा सुंदर लगै छै। अहाँ तऽ कोनो हीरोइनी से कम नहि लगै छियै। आब भऽ गेल, आब चेंज कऽ दै छियै। कट गेल कथी? आब देख लेले ना। नहीं नहीं नहीं, हम हमरा नहीं चेंज कर, एहने रह दे। हाँ? हम एहने सुंदर लगै छियै। मम्मी जी ओना उल्टा सुल्टा चीज भऽ जेतै, लऽ ने चेंज कर। हाय कहै छियै ने तोरा, हम आबै छियै कनि घूमू ना, बुझलह? देखै छियै के के चिन्है आ के के नहि चिन्है। आबै छियै, तू बैठ। मम्मी जी आई हो दादा, बनावे खातिर तो बना देलिए, बट कोनो गड़बड़ नहीं करे। हे भगवान का करी हम? 1 घंटा खातिर छोड़ देत बानी, खाना खात बानी। ए निमन से बैठ, पहले तू बैठ, पलथी मार के, निमन से पलथी मार के बैठ। अग्नि प्रकट हो। बाबा हमरा डर लगे, चला ना घर। हम तो अच्छे नहीं है बाबा, तोर बैठल नहीं ना, डराई के कौन बात है? देखिए अभी तू चुपचाप भगवान के नाम ले बैठल बैठल, ठीक है? सिद्धि प्राप्त करबी तब जब यहाँ से। अग्निदेव प्रकट हो, प्रकट हो अग्निदेव प्रकट हो। प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभा बलम्बि कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंधरम स्वरच्छिदम पुरच्छिदम भवच्छिदम मकच्छिदम गजच्छिदांधकच्छिदम तमंतकच्छिदम भजे अखर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्वरांतकम पुरांतकम भवांतकम मखांतकम। बाबा ये मकान तकान कथी के जा, चला ना घर। चुपचाप भगवान पर ध्यान लगो, अभी सिद्धि प्राप्त करे के है कि अखर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्वरांतकम पुरांतकम भवांतकम मखांतकम गजांधकांतकांतकम तमंतकांतकम भजे अखर्व सर्व मंगला कला कदम्ब मंजरी रस प्रवाह माधुरी विजृंभणा मधुव्रतम स्वरांतकम पुरांतकम भवांतकम मखांतकम। हे भगवान, हे बाबा भोलेनाथ, हे माँ भगवती, आशीर्वाद दा हमरा, आशीर्वाद दा ओहि बंगलनिया के हम गांव से भगा दी, ओहि बंगलनिया के गांव से भगा दी। वरदान दा हे माता, वरदान दा हमरा। जय भगवान, जय बाबा भोलेनाथ, हर हर महादेव, जय महाकाल। कोतारे तू बजिए ना कथुआ, तू डराई है ना, डराई है ना। जय महाकाल। आब हमरा शक्ति प्राप्त हो गेलो बाबा, शक्ति प्राप्त हो गेलो। अब जाय छो बंगलनिया के ओकरा गांव से भगा देबे। हर हर महादेव, जय महाकाल। बाबा हमरा तो कोई गायब कर देला, जल्दी से जल्दी ला ना। डरो ना, डरो ना तू साफे, अभी ना डर बिचम ना। तोरा। जय महाकाल, हर हर महादेव। बाबा तू कोई हमरा गायब कर देने छला, हमरा डर लगी छला। तोरा गाड़िए ना कहलियो, डरैहे ना तू। आब चल, काम हो गेली आब अपन, बुझले? आ तोरो एक दिन, तोरो एक दिन बहुत बड़का तांत्रिक बनबो, बुझली? डरैहे ना, साधना भगवान पर मन लगा के रह, गोसाई के डेली पूजा करिए अपना गोसाई के। चल। डर से तो केला भाग गेल बुझे ना, कते बढ़िया त लल्ला में त सुगर जकाँ उहरैते। ये तोरा पता नहीं हो कते उ खतरनाक आदमी हो। कते खतरनाक तो उन केला मुँह जाइ छी लगावे से। नहीं जब आब हम आए दिन से, बुझले? हाँ। बड़ खतरनाक है उ, बच्चा बना देलकै बाबा के। तऽ कौन यऽ? भैया। कथी कह ना। रे तोरे घरे जाइ छलियो। कथी भेलो हा? घर में आगि लगा देलकै मौगी। कथी भेलो हा? आ नैहर भागि गेलै। नैहर भागि गेलै भौजी हो? हाँ, हम असगर तऽ केना दिन कटै छी जे कनी बुझै छी कनिया। हो, हमरो रहे फंसा देने, हम तऽ केना केना के भगलियै, आइ लै लकै हमरा बचा के। कथी करू नहि करू हमरा कुछ नहि फुराइया। भैया केहनो कह के दीदी के ने फुसला के आइन। हमरा घर में बड़ डर लगैत रहैया, सौतीन डरे भागि गेल है नैहर। भैया इहो नहीं दीदी के बात लके कुदो की छली। कथी करबह, डरे हम पेशाबो करऽ लागी नहि निकलै छी। तो कथी करबी भैया? तो कथी करबा, घरे में सुतल रह सब गोरा। चलू। चलू चलू। बुढ़िया कतऽ चलि गेलै? अम्मा जी, ए अम्मा जी, हे भगवान, बुढ़िया गइली एक डेढ़ घंटा भऽ गेल, अभी तक ना आइल। अम्मा जी, कुछ अल्टर पल्टर न करे लागी, हमार तो दिमाग खराब होता। हमरो पुतहुआ कोन हरबिरो मचा देने है टोला में, कोई घर से निकलबे न करै छै। आ जब घर से निकलबे न करतै तऽ हमरा के पटियेतै? बुझाइ है दोसरे टोला जाय पड़तै पटियावे खातिर। इमली बौआ। के छी अहाँ? हम नहि चिन्है छी अहाँके। केना छै बर, हमरा नहि चिन्हलियै? नहि। ए सप्तरी वाली के तऽ चिन्हैत हेबै। ए सप्तरी वाली के चिन्है छियै। ए तब ओकरे हम बहिन छियै। पूरा ओकरे जकाँ लगै छी, काल्हि कोन चेंज लगै छी अहाँ? तऽ चेंज केना लगबै, ओकरे बहिन छियै तऽ। ए बड़ा सुंदर छी अहाँ। सुंदर छियै ने? अहाँ बना चिन्ह लेलियै। जाइ छी, कोइ ने कोइ तऽ चिन्हबे करतै। जाउ जाउ। जाइ छी हम। एकरा तऽ मालूमे ने चललै जे हमही सप्तरी वाली छियै कहि कऽ। अहिना जाइ छियै सरदुआ सबके आँखिमे धूल झोंकबै। लोक कहै छलै ने सुधरल बाप के बिगड़ल बेटा, वास्तव में कनी कनी के हवा हमरो में लगल जा रहल है। हमर बाप गाय, हम निकल गेलिए पारा। है चिकनी चमेली, अहाँ तो पहलिए नजर में हमरा दिल के घायल कऽ देलिए। सच? हाँ, कसम से कहै छी। कहलिए ब्यूटीफुल, अपने के स्वीट नेम की भेलै? हमर स्वीट नेम, हमर स्वीट नेम अस्मिता। ओते सुंदर नेम। तब कहू नाम केहन लगली? आहा, अहाँ स्वर्ग के साक्षात परी जेहन लगली हमरा। स्वर्ग के परी लगै छी? जी। तऽ की विचार? आ कहलिए अहाँ हमर गर्लफ्रेंड बनब, गर्लफ्रेंड। देखियौ अहाँ पहिले ते बेरमे हम अहाँके गर्लफ्रेंड नहि बनब, अहाँके इम्प्रेस हम नहि पटेवला छी। हैं? अहाँ खाली फरमाइश तऽ करू यौ, अहाँ लागी हमरा सोमवारी करऽ पड़तै, मंगलवारी करऽ पड़तै, बुधवारी करऽ पड़तै, सब करऽ के लागी लट्टू तैयार है। अच्छा से बात। हो। देखियौ अहाँके सोमवारी नहि करऽ पड़त, बुझियौ तऽ हम पटि गेली। ए पटि गेली तऽ विलम्ब केला, चलू ने बैठ कऽ मीठ मीठ बात करै छी। हाँ, ते आउ। आ, रानी। रुकू ना, घर का बुझाए हेलै, बैठू। कहलियै झोखरा झोखरी से नीक बाबा के ढाबा में जाकर तावा सेकती, चलू ना। तावा? यो तावा पर का रोटी सब खेती, पनीर बटर वाला मसाला में मिला के। ये, होटल रेस्टोरेंट लग हमरा घूमे ला। ओहो। अच्छा। अहाँ कोनो ब्लैक डायमंड से कम थोड़ी ने छियै। देखियो देखियो देखियो, डायमंड नहीं को बुझलिए कि नहीं, नहीं तो लऽ जेतै लोग उठा के। ब्यूटी कहियो, ब्यूटी। ब्यूटीफुल, ब्यूटीफुल छी अहाँ। अम्मा जी, ए अम्मा जी, हमार गला सूख गई, भेटते नहीं के बुढ़िया। अम्मा जी। आय हो दादा, बुढ़िया छोरा जरे बैठल बा। ओ, हम गलत कैली, एक छोड़िया बना के गलत कैली, का करी? हमरा फिल्म देखे ले लऽ जेबै? अहाँके फिल्मे देखेला बड़का हॉल में अखन कोन फिल्म लगले छै बुझलियै अहाँके? कोन फिल्म? निरहुआ चलल बाथरूम। तो तो मजा आते फिल्म देखे ला। ओ अम्मा जी, अम्मा जी, घर चली ना। हे के छ तू आ ककरा अम्मा कहै छ? अहाँ के कहैया? हे, हमरा अकेला कहते अम्मा? हमरा तऽ पप्पा कहते ने। आ कहलियै हे दिने में अन्हरा तन्हरा गेली कहाँ? हम ना आयल बानी, हमार अम्मा जी बा। हाँ ए अम्मा जी, कथी कहैया? ए बता छियै। कहलियै ब्यूटीफुल। हाँ। ई अहाँ के अम्मा केला कहैया? हमरा कथी बुझाइया हाँ। जे एकर मतार के तो भटक तटक गेल हेतै की, तऽ हमरे सनक मुंह लगैत हेतै तऽ उहे खोजै है। ए ए, अम्मा जी पगला गे। घर जेबै? हे हम कल ककरो घर जाओ, हम ई अपन हमार सास बा। ए सास बा, ई हमर गर्लफ्रेंड या अखन ते हम पटियलिएगा। जा दोसर ठिमन हाथ अहाँ के साउस अते नीक बनलो काम के बिगाड़ कतौ से भदवा बन के चलि आयल का। माय अहाँ जेबै कि नहि जेबै? ए कोन my केहन my, बेसी दिमाग ने खराब करू, जाओ। अच्छा, कोन my केहन my, अब नौटंकी करे जान जान तो से। एक मिनट। ए ए ए ए जाने ना, ए अहाँ के रांची ताची के दवाई चलैया कि केना? ए अब ये मालूम चलल केकरा रांची के दवाई खाए पड़तै, केकरा रांची जाय पड़तै, बुझलियै? एके मिनट में। ए की बजही? छोड़ दियो, ई पागल छै बता छै। अपना सब ये सुनू ना, चलू घूमे ले, बुझलियै? चल चल। हैं देख लिए अब के जेतै रांची, हम कि अहाँ? आ ई धमधसरी में होगी क्या है? नहीं ये अहीं के लवर छी हम, गर्लफ्रेंड। बाप बाप, ये बात बुझियौ ना। ए कोन गर्लफ्रेंड? बाबा हमर माँ देखिन लगे ए छी। ए जादू से बना देलकै ये। आई है कोन साल के दुश्मनी निकाले छै, कते नीक हमर बॉयफ्रेंड छलै। अम्मा जी एक बात बताई, लोग जानी त का कही? ऐसे थू थू करी। आ एक तो बम बम जानी वहां से कि हम ई करम करत नहीं है तो हमके घर से निकाल दी। रवा के आब ई गलती हम दोबारा न करब। हम कुमार में एहन जिंदगी नहीं जीना छली, कहली कि कनी दिन जी लै छी, लेकिन तू तू तो फर्जी नजर लगा दै छ। अम्मा जी रवा के ना हम 1 घंटा खातिर छौड़ी बनौने रही, बुझली? आ हमरा नहीं के मालूम रहे कि रवा ई करम करब, बॉयफ्रेंड राखब, लवर। चली उठे। दुश्मन बन गेलै ई, हमर पुतहु नहीं छियै ई। हाँ हाँ रवा के हम दुश्मन न पुतहु बानी। चली अब। पुतहु बानी, पुतहु एहन होय है? ए नीक काम करी त के खराब लागी, आ खराब काम करी त नीक लागी। हम ही हई बंगलिनिया, उल्टा काम के सुंडा कर देली आ सुंडा काम के उल्टा कर देली।